कॉलेज में की केना गेलै? सब ठीके छै। कथी करे ले अबे झाड़ा फिरे ले आयल छियै। झाड़ा फिरे ला? हां। तो ई डबल बैटरी पहन लेने छै तो दिमाग सठिया गेल। हां ए किया गई ए एमे झाड़ा फिरा में जे छै से डबल बैटरी के कोन जरूरी छै? तू पढ़ल लिखल छा कि नहीं छा? ए भाई झाड़ा फिरा में पढ़ल लिखल के जरूरत पड़ै छै, केला बजै छै। हां तोरा दिमाग है कि नहीं? है दिमाग नहीं छै त कथी लायल जे झाड़ा फिरे लगे? ओइमे कोनो दिमाग लगबऽ पड़ै छै। ओइमे दिमाग नहीं लगबै छै त आँखो नहीं सुझाय, तेने चश्मा पहनने छा। ई बे कना के बजै छै चोरी साहब। एगे झा ए ए चुप, बैटरी बजै छै की? ए गेला कि नहीं गेला? काका तू जा हट बड़ी कोई कना तोरा सुझाय नहीं दे। लेडीज टॉयलेट है। ए भाई त लेडीज टॉयलेट में लेडीज के दोसर ढंग से झाड़ा फिरे छै। दोसर ढंग से फंक्शन नहीं होई है। काजी होई छै ता लड़का के एक साइड है लड़की के एक साइड। तोरा सुझाय नहीं चल त हम देखबै छियै। लड़का के अलग रहै छै अलग। बे हमरा गांव में त लोक के जत मोन होई छै तत झाड़ा फिर दै छै। त ई तोर गांव नहीं ना, ई शहर है ना। भेलै लूबे ई कोन शहर भेलै जे ई त मुगी के अलग रहै छै आ मोर दवा के अलग। छै त गांव घर में केना घुमै छै तू? शहर टाउन में केना आबै छै? लूबे त झाड़ा लागै छै त जेबै नै। हैं झाड़ा लागले त जइबै नै त लेडीज टॉयलेट में जइबै, पुरुष के वाना है। ए पुरुष के अलग छै नो? हां त कथी तोरा सुझाय नहीं दे। चल चश्मा चश्मा निकाल के हम फोड़ देबो। हम चश्मा फोड़ देली? चश्मा पहनने के तैयो नहीं सुझाय दे त चश्मा पहन के कोन काम? ए चश्मा दे। एना कतौ बजै छै? ठीके कहै छै शहर के छोरी सब के कनिको जे छै तमीज नहीं होइ छै बाजा के। शहर के छोरी सब के तमीज नहीं अच्छा, गांव के बुढ़वा सब के लाज नहीं लगी है। कथी लाज लगते? कथी लाज लगते? छौरी के टॉयलेट में आते छौड़ा पर। अरे बे अरे कहीं कैस कर लागल छै जाने नहीं छौरी के टॉयलेट में आतो। आब की करियो बड़ी कोइस को लाग गेल छै। अगे बाप गलती भए गेलै कने पर मन पुरुष के टॉयलेट में। अरे बे तोरा सुझाय नहीं दे देखत या आइला जे लिखाइल है, आइला महिला लिखाइल है। अगर हम पढ़ल लिखल नहीं छियै ना। आइला पुरुष लिखाइल है। बाप रे गई बड़ी तेज के लागे तू देखा देले के मर छै गई। पुरुष के टॉयलेट ई छै। ई छै? हां। हम मोगी के छै। हां। अरे बाप रे। आई आ तो पढ़ल लिखल नहीं छा त केकरो से पूछो नहीं लेतै कि हां एमे महिला के कोन है पुरुष के कोन है। अरे बाप बड़ी कैच के लागल जो गे बाप। बड़ी कैच के लागल छै। ओय में जा ते चले किया छै? ए ए गदी गई समझ के चल रही है। ए अरे बाप रे बाप। दीदी गांव घर के आदमी सब केहन छै? पागल इडियट स्टूपिड बूढ़ा सबके साफे दिमागे नहीं छै। सही बात कहै छै। गे छोड़ दे, बूढ़ पुरान छलै ओते बुझल नहीं रही ना गांव घर के आदमी के। आइ बूढ़ सूढ़ छलै समझ जते। चल महिला के अलग होई पुरुष के अलग होई, चल ओते टेंशन नहीं ले।